अगर आप भी चाहते हैं ए एम फिल्म प्रोडक्शन का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। किया बिया क्या गला गमा किया बिया करा देला। रे हे रे, कम कम आँच दही ने, ये सब जल न जे छै सठा देबही आ सब्जी भी जरि जेतै। तरकारी में नून देलही? अरे, हम देलियै नून। इएह जे छै तोरा जे बियाह केलियौ, इएह दिन देखै लए तू जे छै से मौगी नाहित खाना बना। की करबी, ओकर माय कहलकै हन, बाबू कहलकै हन जे हमरा बेटीके कोनो तकलीफ नहि होइके चाही, ताहि दुआरे ओकरा हम तकलीफ नहि दै छियै। चाय देली बना कऽ? आँ? चाय हम दियौ बना कऽ? बुझ तऽ के देतै? अरे, राजा से सरंग तक केतनो अमीर घर के बेटी होइ छै, तैयो जे छै से खाना बनबै छै, चाय बना कऽ जे छै सास ससुर के दै छै आ पति के दै छै। आ तू ई की करऽ लगली हन रे? मैं आब की करबी, आब ओ समय नहि रहि गेलै हन जे पहिले के पुतहु सब माय बाप के सेवा करै छलै, सास ससुर के, बुझलही? आब एहन जमाना आबि गेलै हन कि पुतहुए के पूजा करे पड़े है सास ससुर के, तब जाके घर में रहे है उ। जमाना अयलै या कुछो अयलै, लेकिन हमरा जिंदगी में ये सब नहीं हुआ देबौ। हम यार जते सास ससुर के सेवा के लिए ओकर अधो नहीं करभी तो हमरा सामने में तू खाना नहीं तऽ बना। घर में तू झगड़ा करबे ओकरा से, आँय? तो नहीं रह देबो घर में। ओ आइ तक जे ई लकड़ी पर खाना नहीं बनेलकै हन, ओकरा घर में जे हीटर लागल रहे है, गैस लागल रहे है, बुझली? अरे, तोरा जे छै से घरवाली से ज्यादा अथी रहतौ तऽ हमरा सामने में तू खाना बना के जे देबही खाइ लए, हमरा नहीं बर्दाश्त हैत। तऽ से छौ तऽ लीहे बहू के आ तू अलग जे छै से कमैहे, खैहे, बना के दीहे आ पूजा जे करिहे। ओकरा घर में दाई अबै है काज करे ला, खाना बनावे वाली, बुझली? तो केना खाना एतऽ बनेतै? तब ने कहलकै मेहमान जे है हमरा बेटी के कोनो तरह के दिक्कत नहीं होय के चाही, ताहि दुआरे हम खाना बना रहलियै हन। ओकरा हम कोनो दिक्कत नहीं देबै। ए, तऽ दाइ नौरी लागल छै तऽ एगो दाइ नौरी तऽ देतै रहे ने साथ में रे, आँय? चुप ना, की करबी अब? तू ही ठंडा रह, वएह रहतै अपन दिहो रानी बनि कऽ। हाँ, ओ दिहो रानी रहतौ। हम जे छै से लऽ कऽ जे छै से थोड़े फुलवारी से जे छै ने से ओहि रामदेव बाबा के जे छै से फुलवारी छै, ओहिमे से थोड़े फूल तोड़ के लाय आ पूजा करैत रह। हम नहि बर्दाश्त करबौ, समझलिही? की करबी अब? तू ई सब बात नहीं बाज। अब देखिए, ओ नहा के कपड़ा छोड़लकै ने, ओ हमरा खींचे पड़त, बुझली? छोड़बा के कहलहुँ कि जोरा समझाबै नहि छलियो रे, जखन 2 साल जे छै से अखन पढ़ाइ कर केनाहु कऽ अखन, तकर बाद बियाह करबै, तऽ जाकऽ लपड़ चपड़ लपड़ चपड़ कऽ कऽ कोन मौगी के उठा कऽ लऽ एलही जे तू जे खाना बनेबही रे? छोड़, हमरा नहि हमरा सामने में बर्दाश्त होइए। तो 20 दिन कहै छियौ ने, बात सब नहीं बाज, हमरा नहीं कह। किया एहन बात हमरा कहि रहल है? बड़का जे छै से हीरोनी के उठा कऽ लेलखिन हन, बड़का पूजा के लेलखिन हन, पार्वती के ओकरा उठा कऽ। जबरदस्ती हम करबैयै, आँय? अंगना घर आ तू सब चीज केने छै, अंगना घर, बर बथान, खाना पीना, बर्तन बासन सब करे में तू माहिर छी। अरे आ बौआ, ओकरा सुन। बुते नहीं होइ है। सुन, तू जे हम एते हमही ने समझाबै छौ। आइ हमर जे छै से ठौनी छौ तऽ हम जे छै भानस कऽ कऽ देबौ, घरसँ बाहरसँ आनि कऽ घरसँ सब कऽ कऽ देबौ दुनू प्राणीके खाइ लए। काल्हिके डेटमे जे हमर ठौनी अथी भऽ जेतै, दूगो तोरो जे छै से एखन 2 गोटा छी, फेर बाल बच्चा हेतौ तऽ तू बालो बच्चाके जे छै से कहतौ काल्हिके डेटमे जे बौआ, हमरा बुते नहि हेतै, जाओ बच्चाके हगा दियौ, गैर खिचियौ, तऽ जेबही गुआ खिचै लए? करे पड़तै। नहीं आ तू नहीं करबी तऽ हम करबै। कते जे है पूजा पाठ कऽ कऽ हमरा बियाह भेलन, कते घटक हमरा दूरा पर से घूमि गेल, आँय? आ हमरा सन के आदमी के तिलक दऽ कऽ जे हमरा से बियाह केलकै हन, आँय? आ ओकरा हम डाँटि दबा के बेला दिए घर से? सुन, हम कहै छो बात हमर के, कहिया कहिया जे माय की कहलकै रहे। एगो समय अयतौ तऽ तू पछतेबही, समझली? माथा ठकबही। सुन, अखन ओकरा जे छै से केनाहु के जे छै से कही जे कनिया कनि चाय बना कऽ, प्यारेसँ कभी चाय बना कऽ दै लए, तब धीरे धीरे कभी खाना बना कऽ दै लए। आ सब दिन जे तूहे करैत रहबही तऽ केना जे छै से दूगो लोको बाहर से तू की करबै? करतै? कते टाइमे लगै है बनाबे में, आँय? कनि अहाँ जोड़ि दै छियै, तुरंत तरकारी, भात, दालि, तरकारी बनि जाइ है, आँय? कते टाइम लगै है? हम अपने बनायब, तू हल्ला नहि कर, घरमे विवाद नहि खड़ा कर। ढोरवा क्या कर रहा है तू माने ये हमर घर वाली आम गेलौ गे। ओम जय पत्नी देवा, तू ही जगत के स्वामी, तू ही जगत के स्वामी, तू ही पालन हरता, ओम जय पत्नी देवता। हे, है चाय लेके क्यों नहीं आया तू? मैं तेरा इंतजार कर रहा था अंदर में। ये मैं गे तोरा कहलियो भी सारा चाय जाय कनिया के दऽ जाबे घर में। अरे बजर खसुआ, हम एकर छै से मेरो के तेरो वाली के शहर वाली छौ कि कोन गंवार वाली के छियौ मेरो तेरो वाली के हम चाय पहुंचाइयो बेड पर रे? हैं बाप रे, ये तू बवाल करबे घर में हैं? जगही तगड़ी बोलत रहै छै तू। तोरा तो ओते समझावे छै बेग वाली के ई हमरा सामने में गए। गए ये तू हल्ला गुल्ला नहीं करू। क्या बोलता है तुम्हारा माँ? अहाँ नहीं चिंता करू, अहाँ खातिर हम छियै ना। हैं नहेलियै से कपड़ा कहाँ धो देलियै? हम खींचबै ओकरा। वो वॉशरूम में रखा है, धो देना। अरे तू जे छै से एकर कपड़ा खींचबी हमरा सामने में रे? ये की करबी एकरा बाबू में कहलकै जे कोनो दिक्कत नहीं होय के चाही, ताहि दुआरे हम कोनो दिक्कत नहीं देबै। है तुम्हारा मम क्या बोलता है? मम्मी के नहीं बजै अबै, तू एतऽ रह, हम दुनू प्राणी जे करब से की। अरे तू किया शरम नहीं हो छौ? जो समाज लोग देखतो त की कहतो रे? गांव छे रे गांव। जे पहिले के जमाना में लोग सब सेवा करै छलै गई मौगी। माय बाप के पुतहु। बेग रख। आइ काल्हि के जमाना ई है जे सास से ससुर सेवा करतै पुतहु के तखने खुश रहतै घर में। तू आगि नहीं लगा, इधर आ, इधर आ। हे, गलती भऽ गेल, हम अपना ए, माय के घरवा। तरफ से माफी मांगै छी। ए, सुनो अरे पर हम झट्टा ई नहीं हम हुआ देबो अपना सामने में। गई मौगी तू बेग के रख ग आ किचन में जाके सब बर्तन माज ग आ नल पर जे कपड़ा नहा के जे छोड़ देलिए रहीस के बाप के बेटी जगती सबर बेटा ल खींच दे। ये की बजै छै तू? की बजै छै? कते हमरा मेहना से शादी विवाह भेल हन आ एहन सुंदर हमर इंदर के परी कन्या भेटल हन, ई सब हमरा माथा खराब कऽ देती, ई सब खेल धर में पानी फेर दे। तू नहीं बीच में बाजल कर, हम अपने छी एकरा खातिर जिंदा। की चलबे आइ घूमे? आज कौन सा सिनेमा देखेगा? सिनेमा देखेगा? कौन वाला पसंद है तुमको? खिलाड़ी 420। ए 420। ये चलो ना झोरीलाल। चलेगा चलेगा, अखनी तुम्हारा कपड़ा पहले खींचेगा, उसके बाद अपना फिर नहाएगा। अरे बजर खासुआ तू जब मौगी के कपड़ा खींचले गाय जे दूगो जे छै से खुट्टा पर छौ, हम तोरा जे छै से जा के मौगी के रहीसी वाली के लेलियो ना जइयो सिले हमरा नहीं फुर्सत हो गाय के देखभाल करे के लेल, बुझले? जो अपन कुट्टी काटी सानी लगाई, हमरा अपने बहू से फुर्सत नहीं है। जो अरे हम झट्टा। ये तेरा मोम क्या बोलता रे? एकरा नहीं बजे अबै है, नहीं बजेबो तो बीचे फटा फटा नहीं बाज। हमर बहू जे जे करत से से हम करब। डार्लिंग हाँ इस बुढ़ी को बोलो ना, वो जो मेरा कपड़ा और सैंडल रखा है ना वो धो देगी। गे मौगी तोरा बाप के हम नौकर छियै ये। हाँ? ई बैग जे छै से टांगले ई हन। बैग के- आ ये- कपड़ा ये धो, कथी ले आ धांगे सैंडल, तू कहै आ छै? पूरी मत रहतै न। के तू कथी ले धांगे करै छै? ये क्या कर रहा है तेरी माँ? अगे गे नहीं ना मारी कमजोर है गे। मुड़ी मत मारे। मैं छोड़ूंगी नहीं। गे छोड़ ना गे। बाप के हम नौकर छियै गे मौगी। हाँ? गे झांगरा घर में। अरे हमरा के सैंडल धुआइए रे मुड़ी मत रह। हाँ? बाप के बाप के तोरा जे छै हमरा- मौगी के डाल हाँ? ये मेरा चश्मा ये छोड़ ना गे। जे छै से कपड़ा धोइ छै तोरा बाप के चल आइ बहुते खेत में लऽ जेबै यार। छोड़ू ना ये। चल। बाप गे मैं गे। बाप के नौकर छियै जे एकरा हम कपड़ा सैंडल धोइ छै। हमरा चश्मा छूटल, हमरा से तू सैंडल धोइ ये छोड़ ना गे। मार गे। आगे ई बक्सील वाली के बक्सील छोड़, अभी मैं बुढ़ी को खत्म कर दूंगी। नहीं नहीं नहीं, ए झगड़ा नहीं करू, अहाँ झगड़ा नहीं करू। बाप रे मौगिया के तू गे छोड़। अच्छे से ये मेरा चश्मा टूट ये गया है। एकर बाबू के ई मौगिया तो साफे ने समझै छै, मौगी के बात लके उड़ै छै। अरे देबो अखनी। के के सब ले। बना मुंह देबो फसका दूंगा तेरा अभी। बना देबो खा एकरा। देबो। मार गे आगे अभी मार दूंगा, मार दूंगा। यहाँ के कहलहुँ हे भगवान। के रुक ना गे बाप रे, ये हमरा कनिया के मंगलसूत्र तोड़ देलक। इसको खत्म कर दूंगी। बना देबो, बना देबो। बाप रे, हे हमेशा घर में टेंशन लैत रहै है। आइ भगवान सब प्रार्थना करी, हे भगवान एगो नीक बेटा दिअ। कहाँ पर अहाँके मारलक? आ तेहन बेटा हमरा दऽ देलकै मौगिया जे जिंदगी भरि मौगी के गुलाम खटै छै। हे भगवान, ए बुद्धि। अरे मौगी तोरा छोड़बो नहि के तू कहै छियौ जे छै से एते पर रहै छै, मौगी के पावर है भऽ गेलो। आइ हाथ में छोड़ेगा नहीं तेरे को। कहाँ कहाँ मारलक? इधर इधर। केहन जे छै से मौगिया भऽ गेलै जिंदगी भरि मौगी के गुलाम खटौ। आँय, ई मौगी के छोड़बो नहि, आइ हमरा घर से लऽ के चलि हाँ, तू वाला गर्मी छोड़ दूंगा। देख तऽ। नहीं ना करो झगड़ा। ऐ भगवान से प्रार्थना कले जे नीक बेटा ई मौगिया बेटा भेल, जिंदगी भर मौज ये बुद्धि धुलाई इधर करल को जाइ छै, इधर को टच धुलाई। किया आँय? बाप रे। और इधर भी टच रे किया। मौगिया हमरा कनिया रे मौगिया या तोरो ए, छोड़ मेरा ढोली लाल को, छोड़। आय तोरो की दल को देखी मौगी के। गे रुकू ना, रुक ना गे, रुक ना। ई हरा शंखनी मौ के लोय ले खरम जादनी के लोय। हमरा स्किन टच कनिया के जे है स्किन खराब कर देले। बुढ़िया मेरे को मार दिया इधर। काय को लेके आया मेरे को इधर? रे जनपिता केहन मौगी के खरम जादनी के राक्षसनी के क के लैला, राक्षसनी छोरे। ए ज्यादा बोलेगा। गे ज्यादा नहीं ना बाजी, हमर कनिया खिसिया देत। ई मनुष्य नहीं छोरे रे, राक्षस छोरे। चुप चुप। रे मोरी मचरा तू ए, बात झोरीलाल। समझ ने रे, रे ई राक्षसनी छियो। अरे एकरा ब्लड प्रेशर के बीमारी है, बुझलिए? जखनी तखनी बजे लगै है दवाई। रे जनपिता रे, बात ने समझै छ तू रे, पछतै में रे। के माय गे। बुढ़ी कहीं की। मैं गे। ये क्या कर रहे हैं ढोली लाल? मुड़ी मचरा तोरा बज्जर खसो संतरा में, तू हमरा संतरा खिलाओ खिलाबै खिलाओ छे। बुद्धि शांत होगी, खिलाओ। राक्षसनी ये खुआना के मन शांत हो गे। खा, ठूस ठूस के खिला इसको। रे बज्जर खसना, हमने खाइ छी संतरा रे, खिया मौगी के। दोनों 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 खाने को। देख मौगी के, मौगी के नटगर है तो खूब खा, खिया राक्षस के खिया। झगड़ा नहीं कर, झगड़ा नहीं कर, गोर धोए छे तोरा हम घर में हरे खर कर नहीं कर तू, बुझली? बड़का स्किन टच, स्किन टच वाली लेली हन। ई हमर कनिया हाथ से छूट जाए तऽ हम हाथ से बेहाथ भऽ जायब, हमरा दोसरा ये कनिया चलेगा। कोनो नहीं ढोरबा भेटत। ढोरबा तू कहिए तू जिंदगी में अगर हम मरो जबो ने तऽ कहिए हमरा माय जे छै से ए आधी मार रे बुढ़ी, आधी मार। पछतै है मौगी के, देखै छी 420 छौ मौगी। नहीं। 420। हमरा मैं मिल जात लेकिन हमर बाऊ नहीं भेटत। इधर आओ, इधर आओ। ढोरबा जानै छी। बैठू मलम। रे जनपिट्टा सुन ने रे। की कहै छै? बाजार जैतौ आ 1 रुपैया में तोरा बेच के कतौ कोना में ठाड़ कऽ देतौ रे मुड़ी मचरा, तू बात नहीं समझै छै रे मुढौसा। ए क्या बोल रहे हैं बुढ़िया? ई फिर मारूंगी तेरे को, फिर ई फिर मारूंगी राक्षसनी तेरे के उठा के लऽ एलै हन। नहीं ना झगड़ा करो, ई झगड़ा नहीं ना करो, ए ज्यादा बजे से तबीयत खराब हो जेतै। अरे बच्चो आर हेतौ कि नहीं हेतौ, तोरा आगे मुँहे के संस्कार बढ़तौ कि नहीं बढ़तौ, देखिए तू आ पछतै जे हमरा भऽ जाए। देखी है तू। लेकिन हम कनिया के छोड़ नहीं सकै छी। बाप रे बाप। ई देखू तऽ हमरा घरवाली के मारलक। केहन मौगिया भऽ गेलै, सब दिन मौगिया के। ए उगला हा, ए उगला हा, तोरे हम कहै छियै, हमरा माय के नीक नहि होय, नीक नहि होय, नीक नहि होय। अरे। हमरा बहू के मारलक हन। अरे जनपिट्टा, हमरा नहीं नीक हेतै, को। बुढ़िया मौगिया ने के मेरा नीक चूड़ी हेतौ। तोड़ दिया। आँय? चूड़ी तोड़ दिया, हमरा स्किन टच कनिया के खराब कऽ देलक हमर स्किन के। चलू। बात नहि मानै जा छै। जा, यहाँ के रे टच के ढोरबा, रे खा ढोरबा। तहाँ के मलहम लगा देब। रे केहन जे छै से टर्मरिक लगा देब, चलू। चलो डार्लिंग, रे चलो। ढोरबा रे ढोरबा। रह तू घर में। छोड़ बुढ़िया के, लेकिन हम छोड़। कनिया के ना छोड़बौ हम, चलू। देखलियै दर्शक गण से।